अगर आप भी चाहते हैं नीरज एनालिस्ट सेंटर के YouTube channel से सभी कलाकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। घरे पर छियै से नहि तऽ आब हम पंजाब जेबै, कमेबह तब न खैबहो सजना। युवक जे रहे कल कहे फलना गाँव वाली हम पंजाब चलि जेबै। आब दुल्हिन कल हे यौ सुनू ने, अहाँ जब पंजाब जेबै ने, अहाँ पंजाब जेबै तऽ हमरा लग कुछो लए कऽ अयबै। अहाँ जब पंजाब जेबै, जब आबे लगबै तऽ हमरा लग कुछो लए कऽ अयबै। कहलकै ठीके छै, जाइ छियै, जेबै तऽ तोरा लए जरूर कुछो ने कुछो लए कऽ अयबे करबै। ओ बाबू, युवक जे रहे पंजाब चलि गेलै खटै लए। दू चारि पाँच महीना रहलै, साल भरि रहलै, 2 साल रहलै। युवक जब कमबे लगलै, 2-3 साल करकराय के कमेलकै पंजाब में। ए 2-3 साल जे करकरा के कमेलकै युवक, कहलकै कि ढेर दिन भए गेलै, आब वहाँ बियाह कर के नान लिए घर में दुल्हन होते, 2-3 साल हम यहीं रह गेलिए। युवक ठेकेदार के कहलकै ठेकेदार साहेब अब हम घर जाएंगे। कहलकै ठीके छै, हिसाब बही कर ले, रुपा टका ले ले, चलि जा। युवक जे रहे हिसाब बही कर के रुपा टका ले लेलकै आ कुछ सामान जे रहे सरकार बोरा में धए लेलकै, कुछ सामान के बैग में धए लेलकै आ लए के चलि एलै पंजाब स्टेशन पर। स्टेशन पर जब अयलै तऽ युवक के याद पड़लै कि हमर गाँव वाली, हमर डेरा वाली कहने रहे कि हे यौ, जब अहाँ पंजाब से आबे लगबै तऽ हमरा लग कुछो लए कऽ चलि अयबै। ए युवक के याद पड़ि गेलै कि आब तऽ हम डेरा वाली के लिए कुछ लेलहुँ नहीं, आ की लए कऽ जेबै डेरा वाली के लिए। युवक जे रहथिन रहैया चलि गेलै बाजार, बगले में रहे बाजार, चलि गेलै बाजार। जाय के कहै छै दोकानदार भाई के, ढेर सारा दोकान लगल रहे। युवक कहै छै हे हो भाईजी, ए हो भाईजी, ढोलकिया भैया, अहो कुछो छ तोरा दोकान में? तोरा दोकान में कुछो छ? बहुत कुछ छै ने। ए दोकानदार कहै छै बहुत कुछ छै, हमे कहै छियै कुछो छ तोरा दोकान में? एना युवक कहे दोकानदार के भाईजी कुछो छ तऽ दए दे। कहे बोलहो ने की लेबहो, नाम बतेबहो तब ने, कनिए ने टिकली पाउडर लहटी सिनुर जे लेबहो ले ने। कहे हो हमर कनिए ने कहलकै रहे, आबे लगलियै जखनी पंजाब तखनिए कहलकै रहे हमरा लग कुछो लए के अयबै अहाँ। ए हो तोरा कुछो छ तऽ दए दे, नहि तऽ नहि लेबो हम। कहलकै कैसन पगलाहा छै, नाम कहबे नहि करै छै, खाली कहलक कुछो छ तऽ दए। कहलकै नहि छै कुछो, जा। कहलकै कथी लिए एतगो के दोकान लगेने छै, आगि नहि लगायल जाइ छै दोकान में, कुछो नहि मिलै छै एतगो दोकान में। फेर चलि गेलै दोसर दोकानदार लुगा। दोसरो दोकानदार के कहे भाईजी हो। कहलकै की बात? कहलकै भाईजी कुछो छै अहाँके दोकान में? कहलकै देखाय नहि दै छ, ढेर सारा सामान छै, जे लै के छह ले ले। कहलकै तोरा दोकान में कुछो छ तऽ दिहो, नहि तऽ नहि दिहो। कहलकै एते एते तऽ सामान छबे करलै। कहलकै एते सामान से हमरा मतलब नहि छै, तोरा दोकान में कुछो छ तऽ दे, नहि तऽ नहि दे। कहलकै बाप रे बाप, नाम कहबे तब ने तोरा कुछो देबा हो। कहलकै हो कुछो, हमर कनियन कहलकै कुछो लए के आबै ले, जे कुछो छ तऽ दे। ओहो गोसा से कहलकै हमरा दोकान में कुछो नहीं छ। ओहो वजह से चलि गेलै। अब युवक कहे बाप रे बाप, हे डेरा वाली तू कैसन फरमाइश कैलो जे एतगो बाजार में नहीं मिलै छै। युवक जे खोजने खोजने कुछ दूर चलि गेल रहे, लौट के जब आबे लगले एगो छिट्टा में बुढ़िया माय जे रहे लहठी सिंदूर टिकली एना सबटा बेचब करे रहे। युवक के देखलकै बड़ा परेशान होल। बूढ़ी माय रहे अपने तरफ के, कहलकै नोनू रे सुन सुन, बड़ा परेशान देखै छियौ, की बात छ? कहलकै हे मामा की कहिया, हे एतगो पंजाब छै हमर कनियन, जब हम आबे लगलियै तऽ कहलकै हे यौ जब पंजाब से अहाँ आबे लगबै तऽ हमरा लग कुछो लए के अयबै। हे मामा एतो के पंजाब छै, आ भरि दोकान खोजि लेलियै कुछो मिलबे नहि करै छै। कहलकै कुछो नहि मिलला। बुढ़िया माय समझि गेलै ई छिकै एकदम गाँवे के लोग। हाँ कहलकै नहि नाम बोलला कनियन, कहलकै नाम बोललै ने तब हमर कनियन कहलकै हमरा लग कुछो लए के अइहो। मामा हे तोरा दोकान में कुछो छ? बूढ़ी माय कहलकै बाप रे बाप, बड़का फेरा में इहो बेदरा पड़ल छै। कहलकै हे हमरा कन छै कुछो। कहलकै केकरा कहै छै, केहन छै कुछो देखिया। हे ओहि समय में ऐना नया नया चलले रहे, गांव देहात के लोग नहीं जाने रहे, ऐना शीशा नहीं जाने रहे, शहर में लोग जाने रहे। बुढ़िया सोचलकै कि मोने मोन इएह ऐना दए दै छियै, एकर कनियन मुँह देखतै, पाउडर क्रीम लगेतै, बढ़िए रहतै। बुढ़िया उठा लेलकै एगो बड़का शीशा दए देलकै, कहलकै हे देखो इएह छिकै कुछो। कहलकै बरगाही के भाई, एकरा से बरगर बरगर कुछो नहि मिलै रहे। कहलकै देखो मामा तोरा नाम पता रह कि कुछो छिकै, उ बरगाही खाली सामान बेचै छै, ओकरा नामे पता नहि छै कि एकरे कुछो कहै छै। कहलकै मामा एकरे हमर कनियन खोजे रहे, दए दे हमरा ई। कोई बूढ़ी माय से खरीद लेलकै, आ युवक जे रहे बड़का शीशा जे रहे ओहि बोरा में कसि लेलकै, आ बोरा में कसि लेलकै शीशा के, पंजाब से ट्रेन पकड़ के घर चलि अयलै। ए जब गाँव अयलै तऽ डेरा वाली जे रहे देखलकै कि बाप रे हमर दुल्हा ढेर दिन के बाद अयलै। बोरा के लए लेलकै, बोरा उतार के धए देलकै ओसरा पर, बोरा उतार के ओसरा पर धए देलकै, बैग लए के घर में धए देलकै। डेरा वाली के कहलकै हे रख बोरा के बैग के, आ तनी हम आबै छी गाँव घुरल, ढेर दिन भए गेलै, 2-3 साल पर अयलहुँ ये गाँव। युवक जे रहे कह के चलि गेलै। इन्ने डेरा वाली ध्यान लगैने छै, जना सरकार आइ काल्हि कनियन कहि दिए ने हे पिपरा जाइ छौ हमरा ले लिट्टी लए के अइहो, हमरा ले समोसा लए के अइहो, तऽ वहाँ ध्यान लगल रहै छै कनियन के दुल्हा गेबे करलै पिपरा बाजार, हमरा ले समोसा ले नहिए अयतै, हमरा ले लिट्टी ले नहिए अयतै। ए ओहिना कनियन के ध्यान रहे कि 2 साल भए गेलै हम दुल्हा के कहने रहियै हमरा लग कुछो लए के अइहो, हमर दुल्हा कुछो लए के आयल होइतै। चलि गेलै दरबर मारने जाके बैग के खोले, बैग के खोले तऽ बाबू खाली कपड़ा लत्ता जींस झमकौआ मिले, फटलका फटलका हे ओ जींस मिले। कहलकै एहिमे नहि छै। दुल्हिन कहलकै एहिमे नहि हेतै तऽ बोरामे जरूरे कुछो हेतै। हे दुल्हिन चलि गेलै सीटलका बोरा के खोलै लए, खोलि के आ जहिना उ रहै शीशा जहिना निकाललकै देखै, कहलकै ओ इएहमे कुछो छै। निकालि लेलकै शीशा के जहिना हे बाबू खोलि के देखै, अपन देखै कि हमरे रंग के ओहिमे एगो औरत छै, रिंगा के शीशा के फेकलकै, ए रिंगा के फेकलकै। बाबूजी माथा पर हाथ धर के काने रे कोरिया रे। रे जन पिटबा रे 2 साल तो पंजाब में रहले आ तोरा यह मन रहो रे, हमरा छोड़ देतिए तहिए कोढ़िया बाहर गेली बियाह करने चलि गेली, कपार फोड़े हो बाबू हमर करम जरि गेल। ए दुल्हिन बेचारी काने हम नहीं रहबै, हम नहीं रहबै। बुढ़िया गेलै तर आवाज पड़लै, कहलकै की हल्ला तोरा छौरा कते दिन के बाद अबे करले आ ई बरगाही के माँ एकदम माथा कान फोड़े ले भीड़ गेलै, मुड़ी पटकैले, कहे तो नहीं बुझे जया तोर बेटा दोसर बियाह कर दे चलि अयलै। कहलकै कहाँ बियाह करने अयलै? छौरा के देखलियै एक एगो मोटरी लेने आयल रहै, एक एगो बैग रहै, बियाह कहाँ करने? कहलकै वएह मोटरी में कनियन रहै। ए बुढ़िया गेलै दरबर मारने, कहलकै भाई खौकी कन्ने छै नौन तऽ ओकरा आगि लगाबि देबै देह। ए बाबू बूढ़ी माय दरबर मारने जा कन्ने छै के कन्ने छै, तोरा रहते हुए बियाह कर लेते कन्ने छै? कहलकै हे उन्ने अंगना में लोभरल छ। श्रृंगार आइए सजनों, आइए ये हैं रोशन सदा की पुत्री सुरुचि कुमारी, ग्राम पोस्ट नीरपुर, थाना चौथम, जिला खगड़िया, बिहार, जिन्होंने आज इस मैया के आत्मा के शांति हेतु पुष्प द्रव्यमल अर्पण किए हैं, जिन्होंने शानदार 21 रुपया के दान दिए हैं और द्रव्य की माला से भेंट किए हैं। एक बार उद्गार हो जाए, बोले प्रेम से दान देने वाले भक्त की। सजनों देखल जाए बुढ़िया माय कहलकै कने गेलै बोलते कने गेलै या ओकर हम झोटकी अलगा लेबै। हे बाबू दुल्हनिया काने की कैया माता हे my ए ओइ जे अंगना में लगल छहे। बुढ़िया गेलै दरबर मार के देखे सही में हम लोग रोल छै। बुढ़िया में गेलै दरबर मारने उ शीशा के उठा लेलकै, जहिना घुराय के देखे छै तऽ बाबू चुटकल चुटकल गाल छै, दांत अगला साफ छै। ए बुढ़िया कान रे कोढ़िया रे तू ई की कैली रे, रे संदीपा रे कोढ़िया तू की कहली रे। बुढ़िया काने कोढ़िया तोरा यह मन रहो कि बियाह करबे तो कोई जबन किस कर लेती, बुढ़िया से कथिल बियाह कर ली। ए बाबू बुढ़ियो काने हो छोरा के बाप जुलूम भए गेला, कोढ़िया पंजाब से बियाह करने अयला बुढ़िया से। हो बाबू कहियो देखने रहे नहीं ने, पहले के my लोग बा बूढ़ा सब कहे रहे कि थरिया में पानि भरि दे रहे तब मुँह देखे रहे। आ जहाँ आइ काल्हि शीशा मिलले तनियो इने लभरल रहे छै पाउडर, ओहो देखाय दै छै कि न पाउडर लगले छै। बुढ़ियो काने बुढ़बा के कान में आवाज गेलै की भेलै तोरा? कहलकै हो छौरा के बाप जुनूम बीत गेलो जुनूम। कहलकै की भेलो? कहलकै छौरा बियाह करने अयलो पंजाब से। कहलकै my तोरा छौरा के देखलियै एके गो मोटरी लेने अयलै बोरा में, कहलकै वएह में बियाह करने अयलो दुल्हिन। कहलकै यारो, कहलकै हो बिहो कर लेलकै तऽ कोई बात नहीं। कम से कम छौड़िया से न करे के चाही, कोढ़िया बुढ़िया से बियाह करने एलो। हे बुढ़बो गेलै, कहलकै कहाँ छै ओकरा नाम तऽ घर से भगेबै, फेर पंजाबे भेज देबै। ए चलि गेलै बुढ़बा। ओ बुढ़िया जे शीशा के रिंगाय के दुआरि ने फेकलकै, कहलकै वएह गली में भैखो की होइता लोग रो। हे बुढ़बो गेलै दरबार मारने, कहाँ छै नाम तऽ बाप जिंदगी में बुढ़बो कहियो शीशा में मुंह नहीं देखलकै रहे। हे बुढ़बो जे मुंह नहीं देखलकै, बुढ़बा गेलै ओ शीशा के उठा लेलकै, जहिना इने घुरबै छै देखै छै एकदम चुटकल चुटकल गाल, दांत थोथा सनक। कहे रे रे दोगला रे, ई तू की कैले रे छौरा रे, तो की कैले रे? लोग बिहे करे छै तऽ मौगी से करे छै कि मर्दाबा से करे छै रे? बुढ़बो कहलकै ई बुढ़बा से बियाह कथी ले करली? तब तक में छोड़बा उन्ने से अयलै, सबटा जे कानै रहे घर में। बुढ़बा छोड़बा कहलकै हो बाप, कथी ले कानै छै? अभी तुरते तऽ हमे अयबे करलियै, कहीं हमर बाप मरि तऽ नहि गेलै? दरबार मार के घर गेलै, की भेलै? सबके देखै ठीके, कोई उन्ने मुँह घुरैने छै, कोई उन्ने मुँह घुरैने छै, कोई हे इन्ने मुँह घुरैने छै। बुढ़बा कहे अहो भेलो कि तोरा आर के किए कनि रहलो? कहलकै तोरा लाज नहीं लगलो? तोरा पंजाब भेजलियो कमबै ले कि बियाह कर के नाने ले? कहलकै बियाह बियाह कहाँ कर लिए हो? कहलकै बोरा में नहीं कर के लए गेली कनियन के। कहलकै हाय तोरा ओ कनियन छिकै? कनियन नहीं, ओ शीशा छिकै शीशा। कहलकै रे शीशा केकरा कहै छै? कहलकै अइना बाबू हो, अइना छिकै। कहलकै कने फेकलो? गेलै दरबर मार के उठा के नानलकै अइना के। कहलकै बाबू देखो, एहिमे जेहन तोय छौ तेहने गाल चुटकल इहोमे छौ। कहलकै बाबू ई अइना छिकै, एहि खातिर एकरा भरम में नहीं रह। आइए आप हैं पार्वती कुमारी जी, इनके भी और से मैया के आत्मा के शांति हेतु 11 रुपया के दान दिए हैं, बहुत बहुत धन्यवाद। सरकार कहने के भाव है कि अज्ञान के कारण भी मनुष्य अंधा हो जाइए, इसीलिए सजनों आइए सभी कोई मिलकर के भगवान के चरणों में एक बार उदार हृदय के साथ ताली बजा करके भगवान के दरबार में भजन करना है। क्या